अखन हम शारदा कोचिंग सेंटर रांटी मधुबनी में छी और अहाँ सबके बता दिया जे बिहार बोर्ड के जे 10वीं और 12वीं के एग्जाम भेलै, बिहार बोर्ड के 10वीं और 12वीं में सर्वश्रेष्ठ दू दू टा कॉलेज और स्कूल के अहाँके टॉपर शारदा कोचिंग सेंटर देलखिन हँ। विशेष बातचीत हम एतऽ डायरेक्टर सर से करब और हिनका से जानकारी लेब। सबसे पहिले स्वागत है सर। सबसे पहिले तऽ एटीएम न्यूज के धन्यवाद और जे अहाँ ई बच्चा सबके रिजल्ट के कवर करि रहल छियै। एहिमे एहि कोचिंगके स्थापना 2015 मे भेल छलै और एतऽ सब 2015 से लऽ के और अभी तक एहि क्षेत्रमे सबसे 1 नंबर पर ई कोचिंग छै और रिजल्ट दै मे 1 नंबर पर काम करि रहल छै। सर कतेक दिन से ई कोचिंग अहाँ चला रहल छी? लगभग 2015 मे कोचिंग के स्थापना भेलै। 2015 से कोचिंग एतऽ चला रहल छी। हाँ। कतेक बच्चा अखन तक अहाँ एहि क्षेत्र में पास आउट कऽ देने हेबै? लगभग नहि किछु तऽ 500 प्लस बच्चा हेतै। 500 प्लस। हाँ। अच्छा, एहि बेर जे रिजल्ट एलै 10वीं के, 10वीं में कतेक बच्चा के डिवीजन देलियै, फर्स्ट डिवीजन? एहि बेर लगभग लास्ट तक जे छै से 55-56 टा बच्चा टेस्ट दै छलै, जे कोचिंग में रेगुलर टेस्ट दै छलै, ताहिमे लगभग 40 टा बच्चा फर्स्ट केलकै, जाहिमे 14 टा बच्चा 400 प्लस अंक के साथ उत्तीर्ण भेलै। अच्छा सर, सबसे पहिले तऽ अहाँ अपन नाम बतेबै कनिक। हमर नाम भेल सुभाष कुमार प्रसाद, हमर घर भेल संतनगर, लेकिन रांटी में हम 13 साल से रहि रहल छी। सुभाष सर के बहुत बहुत धन्यवाद जे शिक्षा के क्षेत्र में काज कर रहल छथिन। और बता दिया तऽ एकटा रांटी सन के जगह पहले गांव में छलखिन हन, जेनाकि हमरा काल्हि पता चलल और काल्हि पुनः भव्य कार्यक्रम सेहो केने रहथिन। अहाँ सबके डिस्प्ले पर देखा रहल छी जे भव्य कार्यक्रम में लगभग एतऽ अहाँके सैकड़ा प्लस 200-300 के आसपास अहाँके बच्चा आयल छथिन और कतेक बच्चा तऽ नहियो एलखिन रामनवमी के उपलक्ष्य के कार्यक्रम के कारण। लेकिन सर काल्हि खुना जे कार्यक्रम के लिए, कार्यक्रम के मुख्य विशेषता की छलै? कार्यक्रम के मुख्य विशेषता ई छै कि जैसे ही सब साल बच्चा अच्छा परफॉर्मेंस दै छै, ओकरा प्रोत्साहित करे के लेल हम कुछ न कुछ पुरस्कार वितरण करै छियै, ओहि के लेल समारोह आयोजन केने छियै। अच्छा, एहि बेर की सब पुरस्कार देलियै? एहि बेर तऽ जैसे ही जते बच्चा 400 प्लस छै या फर्स्टो डिवीजन छै, सबके कुछ न कुछ प्राइज मिललै, लेकिन जे टॉप क्लास के कोचिंग मिललै ओकरा साइकिल प्राइज देल गेलै। के छथि एहिमे? ई चारिटा जे बौआ बैसल छथि हिनका मे के ओहिमे ओ माधवी छै। ई छथि माधवी। हाँ, जेकर 2022 मे ओकर भाइयो टॉप केने छलै ओहि टाइम मे, लेकिन प्रोग्राम सब नहि कर पाबै छलै, लेकिन एहि बेर एकरा साइकिल मिललै। अच्छा, साइकिल ई जीत लेले एहि बेर। तऽ माधवी कतेक नंबर अहाँ लेलियै? 456। 456 नंबर लेलियै। इंटर में छलियै कि 10वीं में? 10वीं में 456 नंबर लेलियै। जिला टॉप के लिस्ट में एलखिन कि नहि सर? जिला टॉप के लिस्ट में नहि आबि गेलै, किएक तऽ हिंदी संस्कृत में कनि नंबर कम आबि गेलै। अच्छा। तऽ मैथ में एकर 100 में 100 नंबर छै। मैथ में 100 में 100 आनि देलखिन। हाँ। अच्छा। आ बस 2 विषय में कनि कम नंबर एलै ने, तऽ बिहार टॉप में आबि जेतै। अच्छा, आप विशेष माधवीए से 2 लाइन बात करै छियै। माधवी, कतेक दिन से तऽ अहाँ पढ़ै छलियै? 2023 से पढ़ै छलियै। 2000, तखन कोन क्लास में छलियै? 9th class. अच्छा, 9वीं में आता अहाँ एडमिशन लेने रहियै, मतलब 9वीं आ 10वीं दुनू पढ़ि कऽ अखन अहाँ मतलब 456 नंबर अनलियै। हाँ। अच्छा, साइकिल अहाँ काल्हि खुना पेलियै सर के तरफ से पुरस्कार में? हाँ। नीक लगलै? चलू ठीक छै। आब विशेष हिनका बारे में पहिले सर के तऽ हम बात करबै। सर, और ई सब कते करने छै? एहिमे अहाँके ओ सृष्टि जी, पहिले इशिका के बारे में बता दै छी, ई 436 नंबर ई छथि इशिका। हाँ। अच्छा। आ ओ 432 नंबर। ई 432। आ ई 412 नंबर। अच्छा, ई 412 हाँ। नंबर। सब लड़की पढ़े लिखे में बहुत बढ़िया छै। अहाँ देख सकै छी जे बहुत बच्चा तऽ नहि आयल छै। काल्हि खुना जे कार्यक्रम मे एलहुँ तऽ कार्यक्रम के एकटा रूपरेखा जहन देखलियै तऽ हमरो अचंभित भऽ गेलहुँ। बहुत बच्चा, जेना कहलखिन 50 टा करीब बच्चा और अहाँके फर्स्ट डिवीजन के रैंक छै और सेकंड डिवीजन तक कतेक आयल हेतै? टोटल कतेक बच्चा छलै सर? टोटल अहाँके 55-56 टा बच्चा छलै लगभग टोटल? जे टेस्ट दै छलै। अच्छा, ई इंटर के कि 10वीं के? मैट्रिक के। अच्छा, मैट्रिक। आ ओहिमे 40 टा बच्चा फर्स्ट डिवीजन से पास भेलै। मतलब 50 टा टेस्ट दै छलै, ओहिमे 40 टा फर्स्ट डिवीजन के हाँ। और 10 टा सेकंड केलकै। हाँ, सेकंड केलकै 10 टा। ओ लगभग फेल तऽ नहिए करै छै गोटा बच्चा। ओ 10 टा सेकंड एहि दुआरे केलकै कि ओ रेगुलर क्लास नहि करै छलै, अगर ओ करितै तऽ फर्स्ट करबे करितै। एहिमे सही बात छै, जेनाकि सर अहाँ कहलियै बच्चो के एहिमे कमी होइ छै, टीचर अकेले कतेक मेहनत करतै, लेकिन जे बच्चा पढ़े वाला रहथिन तकर बादे होइ छै। और सबसे पहिले तऽ बच्चा सबके बहुत बहुत शुभकामना और हम चाहब जे ई तीनटा जे बच्चा छथिन हुनको से बातचीत कर लेब। की नाम छै अहाँके? इशिका कुमारी। इशिका, अहाँ 436 नंबर अनलियै शारदा कोचिंग सेंटर से। कतेक दिन से अहाँ पढ़ै छलियै एतऽ? हम 2020 से। 2020 से। और अहाँ? 2021 से। की नाम छै? सृष्टि कुमारी। सृष्टि। और अहाँके की नाम छै? राधा कुमारी। राधा कुमारी। कतेक दिन से अहाँ पढ़ै छलियै? बस 10वीं के प्रारंभ से पढ़ै छी। मतलब 10वीं कक्षा के प्रारंभ में पढ़नाइ स्टार्ट केलियै और एतेक नंबर लेलियै। बहुत बच्चा अहाँके 400 प्लस नंबर अनने छथिन और बच्चा सब एतऽ नहि आबि पेलखिन सर से। और लड़का बोलो। और हम अहाँ से विशेष शांत बातचीत कुमार। करऽ चाहब हाँ। सर जे अहाँ जे ट्यूशन स्टार्ट केलियै, ई जर्नी केना? जर्नी तऽ एतऽ तऽ हम पहिले रांटी में एलियै तऽ होम ट्यूशन पढ़बै छलियै। होम ट्यूशन। लेकिन हम लगातार बच्चा में मेहनत काफी करै छलियै। एक दूटा बच्चा से स्टार्ट केलियै, लेकिन धीरे धीरे हमर क्वालिटी के सब पहचान गेल और धीरे धीरे ई आगे बढ़ैत चलि गेलै। 2015 में हम कोचिंग खोलि लेलियै और 2017 से लगातार एहि एरिया में हम 1 नंबर पर बनल छी। शिवगंगा टॉपर, सूर्य स्कूल टॉपर, ई सब लगातार हमरा कोचिंग से निकलि रहल छै। और अहाँ देख सकै छियै विजुअल पर अहाँके देखाबऽ चाहब जे ई जे कोचिंग के बनेने छथिन से वास्तव में एकटा अद्भुत बनेने छथिन। अगर हम कही तऽ कम इंफ्रास्ट्रक्चर में बहुत बढ़िया ई कोचिंग के बना देने छथिन। सात और अहाँ देख सकै छियै ना। डिस्प्ले पर चलि रहल छै एखन जे ई अहाँके पूरा क्लासरूम छै और क्लासरूम के कतेक सुंदर से सजेने छथिन। अखन हालांकि बच्चा तऽ कम छै, लेकिन अहाँ देख सकै छियै जे जे बनायल गेल छै एकटा इंफ्रास्ट्रक्चर से वास्तव में एकटा कोनो स्कूल से कम नहि लागि रहल छै। और संगे अहाँके प्रत्येक वर्ष के कार्यक्रम के साथ जे बच्चा सबके सम्मान करै छथिन तकर एकटा फोटो वीडियो सेहो लागल छै। लेकिन अहाँ देख सकै छियै जे एकटा टीचर जे समाज में शिक्षा के काज कऽ रहल छथिन और प्रत्येक बच्चा के अहाँके 400 प्लस मार्क के लिए सबके जीवन के एकटा उज्जवल काउंसलिंग करै छै सब आगे बच्चा सबके की करबाक छै एकर काउंसलिंग अहाँ किछु के लिए। एकरा सबके कहलियै कि जे भी अच्छा बच्चा छै या तऽ नीट के क्षेत्र में जेतै या I T के क्षेत्र में जेतै, और जे ई सब वएह क्षेत्र में कुछ कुछ बच्चा नीट के तैयारी करतै, कुछ कुछ बच्चा I T sector में जेतै, ई सबके लेल हमसब एकरा सबके मोटिवेट केलियै कि एहि सबके तैयारी करू। बाकी कुछ बच्चा कॉम्पिटिशन के क्षेत्र में सेहो जाय लए चाहै छै तऽ अपना लग कॉम्पिटिशनो सबके तैयारी भऽ रहल छै सब चीजके, तऽ ओ सबके तैयारी हेतै अपना। अच्छा सर, अहाँ लग जे बच्चा आबै छै प्राइमरी स्कूल में कतेक कतेक स्टैंडर्ड के बच्चा के अहाँ एडमिशन लै छियै और कतेक तक के पढ़बै छियै? हम अहाँके क्लास 5 से स्टार्टिंग करै छी। अच्छा, क्लास 5 से स्टार्ट करै हँ, छी। और 5 से स्टार्ट केलहुँ और 10 तक तऽ क्लास देबे केलियै, फेर 12 के सेहो क्लास चलै छै अपना। 12 के कोन कोन सब्जेक्ट पढ़बै छियै? 12 के इंग्लिश क्लास चलै छै, आर्ट्स के सब चलै छै, फेर कॉम्पिटिशन के क्षेत्र में भी सारा मैथ, रीजनिंग सारा चीज चलि रहल छै। सबटा टीचर हायर केने छियै? सारा टीचर छै एतऽ। अच्छा, टीचर छै। सब विषय के परफेक्ट टीचर सब छै और ओ सब विषय में एक्सपर्ट छै। जे फिजिक्स के छै ओ फिजिक्स से ऑनर्स केने छै और पीजी केने छै और बीएड केने छै। वाह। सब टीचर बिना बीएड के, गोटा टीचर बिना बीएड केने छै। सब तऽ मतलब जतेक अहाँ टीचर रखने क्वालिफाइड टीचर रखने सब छी। बीएड और सब बीएड केने छै। से तऽ अहाँके रिजल्ट बता रहल यऽ सर, जहने रिजल्ट एते बढ़िया आबि रहल छै तऽ ई सब पता चलि रहल छै जे सब क्वालिफाइड छथिन तहने एते बढ़िया रिजल्ट आबि रहल छै। विशेष अहाँ की कहऽ चाहबै आब जे नया बच्चा सब एहिमे हम सब टीचर के नाम लै चाहब, जेना हम एक कोचिंग के डायरेक्टर, हम मैथ के खुद क्लास लऽ रहल छी, पुष्कर जी छथिन जे अहाँके सोशल साइंस के क्लास लऽ रहल छथि, ताहिके बाद अहाँके चंदन जी छथिन जे अहाँके साइंस के क्लास लऽ रहल छथिन, जूही छै जे अहाँके इंग्लिश के क्लास लऽ रहल छै, जूही एजुकेशन क्वालिफिकेशन पीजी और बीएड, यानी कोनो सब टीचर लगभग पीजी आ प्लस बीएड। आ ताहिके बाद अहाँके एगो हिंदी मैथिली के टीचर अलग से छै, रमन जी छथिन, जिनकर क्वालिफिकेशन पीजी और बीएड सब छै। सब पीजी और बीएड छथिन। हाँ। तऽ विशेष अहाँ सब देख सकै छियै, अहाँ सब तऽ बहुत रास एना कोचिंग सेंटर देखने हेबै और रहै छै, हम किनको बुराइ तऽ नहि कऽ सकै छी, लेकिन एकटा बात जरूर कहब जे एकटा कहावत छै इंग्लिश में कहल जाइ छै good teacher teacher but a great teacher inspire and motivate. तऽ जेनाकि सर कहलखिन जे हम सब बच्चा के काउंसलिंग के लिए आब बढ़िया से ओकरा सबके केना तैयारी करबाक छै, आगे की करबाक छै, से ई तऽ हिनकर गुप्तनीय बात छै और बच्चा सबके अहाँ काउंसलिंग करै सर। लेकिन अहाँ जे रिजल्ट देलै से समाज के लेल एकटा बहुत पैघ चीज छै। जेनाकि अहाँके कार्यक्रम देखलहुँ तऽ कार्यक्रमोमे अहाँ विशेष रूपसँ बढ़ि चढ़ि कऽ सबके प्रोत्साहन देलियनि हन, जे हाईएस्ट नंबर अनलथि हुनका साइकिल अहाँ प्रदान केलियै। ई सब चीज बच्चा के एकटा मोटिवेशन के काज करै छै और बच्चा बढ़िया करै, कियाकि बच्चे हमरा देश के भविष्य छै। हाँ सर, किछु कहै छलियै? हम ई कहऽ चाहलहुँ कि जैसे कोई भी बच्चा केतनो कमजोर किया नहि छै, चाहे 9th में रहे, 9th से लेकिन पहिले 9th में, 8 में, 7th में, जिनका मैथ किछु नहि अबै छै, ओ भी बच्चा अगर हमरा पास एतै तऽ ओकर हम फर्स्ट डिवीजन के गारंटी लेबै और ओहि बच्चाके मैथमे अच्छा लगतै, खुशी फील हेतै, एते अच्छा से पढ़ाइ हेतै। सर मैथ तऽ खेले के चीज छै और अहाँ खेल रहल छियै के साथ और बच्चा खेलऽ लगतै तऽ फर्स्ट डिवीजन निश्चित हेतै, ई बात एना तऽ सब विषय के तऽ स्पेशल टीचर छैहे, लेकिन हम मैथ के क्लास खुद लै छियै और मैथ मे कोनो बच्चा के, एकटा बिहार के बच्चा ज्यादातर जे देखै छियै लड़की के मैथ ओकरा पहाड़ बुझाइत रहै छै, लेकिन हम मैथ के एते सरल बना दै छियै जे ओकरा सबसे नीक ओकरा मैथे लगतै पढ़ैमे, चाहे केतनो कमजोर बच्चा किया नहि छै, ओकरा हम मैथ एते नीक से सिखा देबै जे ओकरा 2 दिन मे मैथ से इंटरेस्ट आबि जेतै। तऽ सर के एहिके लेल बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद सर अहाँके। और शिक्षा के क्षेत्र में काज कर रहल छी ताहिके लेल खास करके डायरेक्टर होइके नाते अहाँके दायित्व बनैत अछि। तऽ विशेष अगर अहाँ सबके की लागि रहल अछि शिक्षा के क्षेत्र में हिनकर काजसँ अहाँ सब कतेक संतुष्ट छी तऽ अपन कमेंट जरूर करब। और हम चाहब जे अगर राँटी से नजदीक में अगर केओ होय और चाही जाए तऽ शारदा कोचिंग सेंटर में अपन बच्चा के नामांकन करबाबी तऽ नीचा में नंबर सेहो चलि रहल यऽ, अपने सब संपर्क कऽ सकै छी और एतऽ बच्चा के अवश्य भेज सकै छी। धन्यवाद।